अखने से यौ बियाह तऽ हेतै तब ने एते जे छै से हम खुशी भेल छियै आ एगो बात अहाँ बुझलियै हाँ आँय आइ तऽ जे छै से मंगला के भेजलियै हन जे लड़की के अहाँ ओहि दिन देख कऽ आयल रहियै हाँ हाँ ओकरे छेकै लए तऽ अखनी छेके छकौल केना बात भऽ रहलै हन आँय? यौ, तऽ गीत किया गबै छी तू छेकै छेके लागल हन तऽ गीत नहि गाइयै अखन तऽ पसाहिन कोनो तऽ गाबैये पड़तै ने। अरे याद कऽ के रख बुझले ओहि समय में दिक्कत नहीं हेबाक चाही बुझले छेकैते आ झट दन दिन निने अयतै आ पट दन अपना बेटा के बियाह करबै झट नहीं कऽ देबै खाली जे है छेकै अबे दी छौड़ा के आ तकर बाद देखिए ने एकरा बियाह में अरे तेहन धूम धाम से करबै एकर बियाह हाँ बड़गामा भोज करबै बारह गाँव के लोग के बजेबै हाँ आ तकर बाद जे टाइट व्यवस्था रहतै भोज में लोग सब खेतै कहतै थै थै भऽ गेल ढोरबा बेटा के बियाह के भोज सुनू ने हाँ। आ हमरा नैहरो जे छै से सबके कह देबै चचा आर के जते दियाद छै सबके बोला लेबै अरे यहाँ तऽ नहिरे ला झखल छी एहिमे मुखिया जी समिति साहब वार्ड नंबर 13 सेहो आवे वाला है हाँ ओहो सबके मंगेबै हाँ रे बौआ हाँ। तऽ तू कला जे छै से तोरो जते दोस्त आर छौ स्कूल वाला यार हाँ। सबके जे छै फोन कर दे सबके बारात जाय ला जे छै से दऽ दीहे कार्ड छपा के भेज देबै हाँ भेज दीहे हाँ एहन बियाह करबै ना जे लोक नाव लेतै जे ढोरबा अपना बेटा के बियाह जे धूमधाम से केलकै आ सुनू ने आ मंगलो के जे छै से एकरे बाद जे छै से एकर साली छै बड्ड नीक जब पहिले बड़का के होतै तब ने छोटका के होतै गे हाँ आँय? उएह ई हमर जुआन बेटा पड़ल है एकर जे उमर जे है धीरे धीरे एक्सपायर केने जाइ है आ पहिले ओकरे बियाह कऽ दियै अहाँ तऽ बुझबे नहि करै छियै हल्ला करऽ लगै छियै आँय बुझै ने किया छियै गे यहाँ लड़ाई बुझते बुझते तऽ बूढ़ भऽ गेली सुनू ने यहाँ लड़ाई झगड़ा के बात होइ छै जे एना अहाँ बोलऽ लगली हम कहलहुँ जे अखन ओहि लड़कीके साथ जे छै एहि लगनमे बड़का बेटाके कऽ लै छै बियाह हाँ। आ ओहिके बाद पिछला लगनमे जे ने छै से- गोर लगै छियौ हैं, गोर लगै छै ई की भेलै गोर लागू ने बाबू गोर लगै छिया आइ रे बा रे रे ई की देख रहल छियौ रे हाँ ई की देख रहल छियौ ई क्या है ई भेला हमर कनिया इधर आओ इधर आओ कनिया भेलै हाँ हमर कनिया है आ हीरो बाई देखे दे अरे बा अरे उ तऽ उहे कनिया है जकरा एकरा दुआरे हम खोज के रखने रहियै हाँ यौ फोटो तऽ अहाँ देखलियै रहियै कनिया छै की ई कहियै हमरे बहू है हाँ रे रे तोरे दुआरे एकरा देख के आयल छलियै देखी छोटका कऽ के लऽ एलै देख लेलक न आँय? दबा के हम कपड़ा छोड़ दै छियै अरे फेर एकरा सही तरह देखला केना करे अरे जे झगड़ा झाटिया देखल ह रे सुन अखनी तू छा ना रे बाप अखनी जिंदा हौ रे कुकाला या ने रे तोरा हम छेका लड़की के भेजलवा तू बियाह के केना कोबला चल पाती जाला भेल छल हाँ? तब एगो कनिया भेल आ तैयो छोटना के ध्यान दे तोरा छोड़लक नहीं छौड़ा। हाँ तब हमर गलती कथी है हम कथी करिए कथी गलती केली हन अरे अरे बाप फेर अरे छोड़ फेर कुछ अरे छोड़ ना गे मेघ मेघ अरे कहाँ गेल रे घर में तऽ हैया ना है छौड़ा हैया छियै हो अरे हैया छियै रे तू घर में घुसई तऽ उधर क्या निकलली रे टाट फाड़ के निकलि गेलियै टाट फाड़ का हाँ बाप रे आइ बाप केतनो टाट फड़क फाटतै एकरा नहि छोड़बै लेकिन रे तू झगड़ा कर में आइ नहि छोड़बै अरे तोर छोट के भाई हाँ वो हमरा छीना चलते कथी अखनी होई तो तोरा पता छलक कि नहि हमरा कते घटक घुमि के चलि गेलै हाँ ई आखिरी घटक इएह छलै छलै ने हाँ हाँ तकरो तू ओकरा भेजलक घर देखी में छेकै के लिए आई बियाह कऽ के भागि गेलै रे वह तो हम सोच रहलिए हन कि क्यों चल छेकला लड़की के बियाह केने छौड़ा चल के गेलै चलते भेलै ई खाली हाँ, तोरा कहने चलिया जाय लए अपने से नहि गेल हक एहि छौड़ा के भेज देलक रे तू चिंता किया करै छै नहि, आइ नहि छोड़बै। तोरा खातिर हम 5 कट्ठा के बेच देबै छोड़बै नहि या या आइ नहि बड़का छोड़बै या बड़का आहि रे बाप या सहा गेल ओकरा तू समझाही ना केना पागल के तोरा करे हो हम पागल तोरा तू पागल भऽ गेली गेली छेका करे ला तऽ तू किया कऽ के लऽ के चलि एली रे रे हम की समझाबै ओकरा आँय समझेबै हम नहि ओना ओकर जखन- साथी तोरा मुंह में पेना खोज के मारि देबौ आँय सुनू ने हाँ ओकरा पहिले बाद में कोचम पहिले ओकरा बड़का के समझाइयो सब अरे आखिर छड़ा इधर मोहे भागल हैया छिया। आई रो बाप रे, रे चौकी तोर में की करै छी तू? हो टाट फाड़ लिए से इहा में डायरेक्ट चलि एलिए। बाप ने सब टाटी फाड़ा के तू फाड़ दे। ओकरा पहिले निकालहा ना घीच के। निकाल बाहर। रे निकाल ले रे। निकाल। बाप रे, जखन जखन तामस आबै है तऽ खाली टाट फाड़ै है ई। तू ओहि छोरा के कहबक से नहि हेतौ। इधर या की तू चाहै छ से बता, की चाहै छ? एहि छोरा के समझा किया केलका ना। अरे तू एकरा बहु से किया बियाह केलही जकरा एकरा हुआ वाला छलै? अरे तऽ एहिमे हमर गलती है। हम गेलियै दिन दै लए आ छेके लए अथी कर लए, तऽ ई हमरा पसन्द कऽ लेलकै, बुझलहो? कहलकै जे हमर दुनू आदमी के जोड़ी एक नंबर है, ओ हमरा से हाइट में छोट है। हाँ। ताहि दुआरे कहियो बोझ अथी 50 ग्राम में आ 100 ग्राम में आ कहाँ 2.5 किलो में फर्क है कि नहीं फर्क है? आँय तरजू पर जे तू देबहा 100 ग्राम आ कहाँ 2.5 किलो। हाँ। ते धरती और आसमान के फर्क है। धरती आसमान कभी एक भऽ सके है? ओ हमर दुनू के, हमर दुनू के जोड़ी एक है। दुनू आदमी धरती छी आ दुनू आदमी आसमाने छी। अरे धरती आसमान कर छै, तोरा दिमाग नहि छलो? आँय भेजा छलो खुलल नहि? आँय जे बड़ भाई पड़ल रहता तू बियाह कलही, लोक जिय देतौ। ई तऽ चाहै है कि दुनू आसमान में आसमान टकरेतै। हाँ जोड़ी मिल रहल है। आ बिजली बीच में करकतै आ हम सब घायल भऽ जाय। यदि हमरा जे कुछ होतौ तऽ छुथना में लाठी कोचि के मारि देबौ। फेर कहै छै लाठी हटा के रखो, बुझलहो? आ पुतोहु भेला बियाह कऽ के लिए तऽ पुतोहु के आब से अथी करह। रे पुतोहु की हेतै आब, कहियो हेतौ ओकरा बियाह? हाँ? ओकर टेंशन हम लेन छी गे। आँय तऽ लेबही ने टेंशन? हमरा पसंद कऽ लेलकै, कहीं से कुटुम आबै छलै तऽ हमरा पसंद कऽ लै छलै, एकरा पसंदे नहि करै कनिया छलै। अहाँ तोरा जाय ला के कहने छलौ? बाबू कहने छलै और के कहने? हम पाँच क्या बेर मना हम केलियै, ई 50 कहने बेर। छलियै कनिया के छेकैया। बाबू के कहलियै। किया कहल हा? बाबू के हम कहलियै भैया जे हमरा तू नहीं जाय दे, हमरा पसंद कऽ ले है, तू अपने जा। तऽ कहलकै नहीं हमरा छुट्टी हम नहीं। बुझै छलियै जे ई बात होतै। हाय सुन, आब एते हल्ला केला से नहीं हेतै, एहि बात पर सोचू। ई छोरा के तिसना लागल छलै। अयो चुप ने। नहीं कान बाबा, धीरज बात रे, एकरा से सुंदर बहु कऽ देबै। हाँ। पहिले एकरा जे छै चुप करू, आइ बात पर जे छै से सोचू, कुछ जे छै से निकल। बौआ आइ नहीं आ। हाँ बैठ तू। अरे बौआ, रे चुप अरे रे। नहीं हे हरू हो तू। चुप ने हे रे। हरू नहीं हो। आय अरे बाप। एकर बहु छीन के छल बदल करै छी रे, छल बदल। आय सुनू ने। डार्लिंग ये क्या हो रहा है? कब तक हम बाहर में खड़े रहेंगे? घर में आखिर जाना है कि नहीं जाना है? अरे रुको ना, घर में कुछ लफड़ा होगा नहीं इसीलिए कहना बाबा। उसके बाद हम दोनों आदमी घर में नहीं जेबे कहना। करेंगे। नहीं कहना। क्या लफड़ा हो गई यार, दूसरे के घर में रहती है और दुल्हन जाती है तो समस्या कितना अच्छा निकालू। से उसको चुमाने उमाने आता है, जो विध व्यवहार होता है वो बड़का करता है, बेटा घर मिल हमर जाता पड़ल है। है। लेकिन तुम्हारे घर का पता नहीं। आ ई छोटका अरे क्या बियाह करूं? कऽ के लऽ आयल है। बड़ा भाई की था ना कहतै मेरा, समाज लोग उसे यौ? तुम्हारा शादी जे सेट बड़का हुआ था। बेटा के उससे बियाह शादी नहि भेलै, सेट छोटका हाँ बियाह उससे कऽ सेट के हो गया था, my God. इसीलिए वो रो रहा है कि मेरा बीवी हाथ से चल गया। चलो आखिर लगता है कि मैं बहुत लकी हूँ जो तुम्हारे जैसा दुल्हा मुझको मिला। वही ना, तू की करबै? सोचना चाहिए ना, सोचू ने जल्दी। जैसा उसका हाइट है कते उसी अनुसार से लड़की भी खोजना उससे चाहिए। तो मैं फिर में भी शादी नहीं करती। धीरज बान बांधी रख। नहीं कान है हरू नहीं हो। ए मोगी, तू हमर बहू छै, हम तोर से छियो, आ ई छोरा जे हो दियोर लगतो। वो हाथ तो छोड़ो मेरा। बाबू एकरा तू से चैत रहा है। डार्लिंग हाथ छोड़ाओ। ए छोरा, तू के एको बाजा त फटाक दन गोली मार देबो। अरे रे गोली नहीं छूटते, ई डंडा है। तो एक ऐसे डंडा कपार मारबै। फोड़ल जाइ है। बाबू एकरा चैत रहा, देखा हमर कन बहू के हमर हाथ पकड़े छोड़े, यो कति लाज शरम होय है जे हमर बहू के हाथ पकड़ लेके आ भाव हो लगते। देख ले चाक, देखे चाक ना। अरे, त तू देख। बड़का के यहाँ बात कभी रे, बड़का भाई होता। हमरा सामने में हमरा बहू के हाथ पकड़ रहल है, 3 बेर एकरा उठा उठा के पटकवा बेल के रे छोरा, तू हमरा मारबी। ए, ओकरा तऽ देह देखबी पूरा ही। जरि रहल भाई, छै। एक गुस्सा बार से। कर दै छियै। त तू एकरा उठा के पटक देबी रे। हां बेल के तरह बजारि देबो हम एकरा। जे उठा के पटक देबी। चैत लियो ओकरा, चैता लिही। ओकरा नहीं की तऽ कहि देबै चैतेबै? तत मार हम मारबै, पाती पाती हम दागि आ देबै। गोर भाई छियो रे। रे छोरा, रे। तू हमरा तू चिन्है छी? कथी तू की? बड़का कथी वीर? हाँ रे। सीधा लेबै उठा के सीधे पटक देबो हम। आ तोरा ने पटक देबो। आई रे बाप रे, तोरा ने पटक कथी देबो। लड़ाई करै छै रे? एकरा तू सही ना, ई उहो बेर में हमरा उठा के पटक दे छल, अभियो उठा के हमरा अरे, पटक रे दे। तोर बड़का भाई न भेलौ रे। किछ कर छागर चराबा चाहे गागर, लेकिन एकर हम छोड़बै नहि। अरे मैगी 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 मैगी। हाँ। की भेलौ रे? हैं? ई दांत काटि लेलकै। अरे कुत्ता नहीं किया जाओ हवा ने। नहीं ओकरा। ओकरा। हमरा मारै छलै देखलक ना तू। आ बिख लगतै तो तोरे दांत धारि देबौ। कहाँ के देलकौ रे? देखा, पूरा खूने खून कऽ देलकै हाथ के। सबटा बाप छौड़ा के रे। चलते भऽ रहल छै इएह जे छै कंडा तू पर। खाली सीखे जेते कनी गो से दतकट्टा बनै छै हम कुत्ता नहीं करै तऽ हम छियै। कहियो कोन। ई तऽ हमर दुलार बेटा छै। गै। तू जे छै से सब गे ओंगरी एकरा गान 18 है कि 20 है? गिनना गे बिख लागि जेतै छौड़ा के। उ हम जे छै से गिर ले। हरदी चूना लबन लगाबन हो। हरदी चूना अखनी कतऽ से लाइए हौ गे हरदी गे? हरदी पीसऽ पड़तै पहिले, जा जेबै पीसे ला ता दुनू खूनमा खून भऽ जेतै। पहिले तऽ खतम करू अखनी समस्या। किन्नौ नहि कतौ कोइ जेतौ, बुझलही? कै गो है? 20 गो? नहि, 21 गो छै। 21मा है। शुक्र मना जे 21मा उ भेल है, नहि तऽ तोरा 20मा रहतौ तऽ बिख लागि जैतौ। हँ। है लड़ नहि, तू लड़ नहि, धीरज बाँध। जब तक हमर बहू एकरा साथे रहते तब तक एनाहिते पागल कुत्ता जकाँ रहबै। बाप रे। अपना बाप रे, अपने में ही मर जाता रे। रे बड़का रे, ई की करै छी रे? फैस तोरा गेलै कतऽ? कहै छलियौ जे कुछो कऽ सकै ओकरा खातिर। आँय, एकरा दिल में उगड़ गेल छलै, मन में बस गेल छलै आ आंत में जाकऽ धेने छलै। ई कुछो कऽ सकै है। देखियौ एकरा पागल खाना में जाके बौआ। भर्ती कऽ दह। बौआ। बुझलह? धीरज बाप, जो पहिले घर तू जा जल्दी। जो ने रे। चल। मर जो कनिया। जा तऽ समस्या जटिल भऽ गेल है। रे बौआ, बाबा। स्थिर हो ना तू रे। अरे। रे स्थिर हो, बाप रे। अरे सुन सुन, बैठ बैठ, कहै छियौ बैठ। केहन ई हाथी सन के देह के हाथिया कथी ले करै छै रे सारा बना बेटा? आ रे केकरा लऽ कऽ हम रहब रे? गे मगिया लड़ पुलिस वाली हैं करे जा तोर दूरे लो हमर बेटा के ठोकर हमर लागत। कलेजा जुड़े, माय के कलेजा जुड़ाइ छै। आँय, हमरा तऽ होइया जे चौकी पर रहै 6 महीना के, चौकी पर से गिर पड़लै तऽ तही में मस्तक में चोट लगलै तऽ एते छोट भऽ गेलै। आब फेर एहि टाट में चोट लगै छै, आब कते छोट हेतै? फेर बुझाइ डेढ़ बीता छोट हो जेतै। माय गे माय, हमरा कुछ नहि फुराइया। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।